लेके कर कियाकि हम 4 दिन भिन्न होके खैलियै हम बुझाइए हम चौकस भेल छी हम तऽ नहि रह रहल छियै लेकिन बजाबै अबे तऽ बाप भाईके कह के आ तोरा देखिए उल्टा बान्ह बान्हबा के तब मारबै गोहक पोता तोरा एना नहि छोड़ाबल छै तब कोन बुढ़वा बुढ़िया तोरा खा दै छौ। खाना भऽ गेल? आ खाना बनि गेल? हँ, आइ खाना जल्दिए भऽ गेलैए। देखियौ, आइ की बात है, सवेरे खाना बना लेलियै। सवेरे नहि, देखियौ कहीं बनाबऽके रहै छै, आब 2 आदमीके खाना बनाबऽके छी। माय बाबू खेलकै? माय बाबूके टेंशन आब छोड़ि दिअ, हम नहि लै छी तऽ अहूँ टेंशन नहि लिअ, से कहि दै छी। माय बाबूके टेंशन छोड़ि दिअ? माय बाबूके किया टेंशन छोड़ि दिअ? एते दिनसँ कहै छलियै ने कि माय बाबूके भिन्न कऽ दियौ आ नहि तऽ भिन्न भऽ जाउ। तू एकेटा बात के लेकिन कैला अहाँ रटैत बात नहि रहै छी। मानली तऽ हम टोकने अलग कऽ देलियै। हम अपन हंडी तसला लऽ के अलग भऽ गेलियै आ माय बाबूके छोड़ि देलियै। यऽ खाना हम दुनू प्राणीके बनेले छी, खायके यऽ तऽ खाउ। जे ई सब करै से तोरा की भेटतौ? आँय, की भेटतै? सुख दूगो ने चैन। 4 गो एगो बेटा छियै हम, एगो पुतहु है। आँय, एकटा पेट पाले में तोरा एते दिक्कत होई हो? आ बुझतै जे अपन हाथ गेल आ पेनी के भात गेल। देख, चुपचाप रह, ज्यादा नौटंकी नहीं कर आ माय बाप के कहियो नहीं छोड़ सकै छी। जहिया मरि जेबै ने तहिया हमर माय बाप के छोड़बै। ओ की बात छै रह बौआ? नहीं माय, ओनाहिते नहीं कुछो कहलू कि हाथ पैर धोना जो खाना खा है ले। कथी खाना खाइ छै? 2 आदमी के बन छै। खिला देब से। नहीं खा देतन तरुआ। जो मुँह कान धो। पापड़ जुड़ गए। की भेलै कनिया? नहीं कुछो, नहीं। कहलियै ने। कखनो कखनो मिर्गी चलि आबै। मिर्गी नहि, बेटा नहि कहतै लहजे पता, हम कहि दै छियै। आइ से हम आ हिन भिन्न छथि, हिन आ बाबू अलग छथिन कनिया। आ हम आ हिनकर बेटा अलग छियै आ दुइये प्राणी के खाना बनेलियै या हिन अपना बाबू लागी कनिया, खिचड़ी ई बड़का की बाजि ले। गै, की कहै छौ, बात एगो समझे के बेटा, कोशिश एगो कयल कर। समझ गेली। आ हमरा जे छै से ई दिन देखे के भेल मिलतै, ई चुप की ना बाजै मैं। छी अहाँ ई कनिया? दिन देखा मिलतै। ओकरा बजे दे, तकर बजे के बाप बीमारी के है, बजे नौकर दे। छियै जे टोकना उठा उठा के मोटे मोटे कपड़ा गै, धो तऽ के बियाह कऽ के घर में आयल छी तऽ नौकर नहि छी तऽ की? गै, कि केकरो जे बियाह छै कऽ के आयल छी, से कोना अथी कऽ के आयल छी? साए बहे खबै आ चौरे से सुतल रहबै। कनिया, कोई सिखैलक हन मौगी सब? ना, हम बुढ़ बाप छी, दूध पिलाई लऽ के जे गाँव में घूमै छी। जखन अबै छी अंगनामे काँय कुटि होइत रहैया। हे कनिया, भूख बड़ी जोर लागल अछि, कनि लाबऽ आब खाइ लए अपने दऽ। एक तावा आग मुंह में ढारि दै छियै। अरे बा- अरे रे, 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 बा, रे, अरे की भेलै? की बात भऽ गेलै हँ? ओइसे की एक जगह भऽ जेबौ, हुआ नहि देखी, जेबौ। देखी। छोटका डेकची से बड़का डेकची पर कहियो अधर नहि चढ़तौ, से कहि दै छियौ हम तोरा। की बात छै? कुछो नहि बाबू, एकर दिमाग जे कने घसकि गेल है। आइ दिन से आइ सब दुनू प्राणी हम अलगे बना कऽ खैबै। अहाँ सब खाबे लए खाना करबौ, खाबे करबौ बुढ़िया मौगी, देख तू। यानी हमरा सबके अलग कऽ देलकै? एगो बेटा बाबू पुतोह नहि, ओनाहिते दोसर बजै नहि है कान। तेसर। हम जब तक जिंदा छियै भिन उन नहि खाइ के है। आइ हो, तू कनी गो से हमरा पालला हा, पोसला हा, जवान केलहा, पढ़ेलहा लिखेलहा, आब शादी बियाह कऽ देला तऽ हम तोरा अलग कऽ देबा, तू पराया भऽ ना गेलह। माथ पर लऽ के घूमिहे मनसा। गे, चुपचाप घर में घुस के कूद देबो सीधे। आ कनिया, चुप रह घर में घुस के कुहरा देबो, डेन हाथ तोड़ देबो हम। आ कनिया, चुप रह ना। मर नहि हो जो बुढ़वा बुढ़िया तोरा। बौआ, नहि बात नहि झगड़ा कर, ठीक छै? हम दुनू प्राणी हँ, जाइ हम छियै दुनू दूरे प्राणी बथाने अलग भऽ खबै। जायब। आ ई सब नौटंकी तमाशा नहि कर। लोक सब की कहते गांव घर के लोक सब के दूसरा तो हंसत हमरा थूक दे। तऽ एना जे हल्ला गुल्ला करबाक आ लोक सुनता तऽ की कहता? अरे ओकरा घर में होय है ने नहिरा में, तो उहे बुझे कि एतो पर करो। हमर बात सुन, अब दुनू प्राणी हम सब अलगे झड़का पड़का कऽ खायब, ककरो बूझऽ नहि दिहक, बुझलह? ना, ई सब नहीं भ सके। लेकिन चुपचाप जा घर शांति में घुस के से खा गेल। कनिया, खा के हम काम पर जाइ छी, हमरा लेट भऽ गेल। अट्ठा बजल करबै हम। अट्ठा बजल कुछ झगड़ा ना। नहि करू, चलू चलू दूरा। गई कर जो खोगन, घर घर में जो खोगन जो। नहीं हाय, बाबू। खाना दे दुनू के निकाल के, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है। कनिया। कनिया। या तऽ की बात? दऽ दिअ दुनू प्राणी की के बात? एकर खाय ला। की बात? खाइ ला हाँ? दिअ। की दऽ दियनि, की दऽ दियनि? माय गे। हाँ, धिपले धिपले पुआ कनिया। पकवान कऽ दियनि। ठीक छै, एना नहि हिनका करू। समझ में नहीं आबै छै। एक बेर कहि देलियै ने, हम हिनका बेटा लऽ के भिन्न भऽ गेली आ हिन बुढ़िया लऽ के भिन्न छथि। खिचड़ी बरकाबत चाहे आटाके हलुआ बरकाबत, हम खोआ खइयै चाहे मलाई खइयै, कोनो टेंशन नहि छै। निकलत। ई कोन बेटा दिन? पूछते तऽ कहबै कि खा लेने छियै। हँ, जे कहै छौ से बात मान। हँ। चलू दूरा पर। केहन हरा शंखनी आबि गेलै घर में से नहि कहै छै साँइ बहुत चोरे से आब खब पड़ल रह। यो बताब त, एक त कते दिन पर स्कूल गेल हो, तोरे ओता जाइ छलै ह। की? मतलब बेटा के यहाँ संस्कार दे छक। की भेलै की सीधे? अब देख, हम त कहै छै दुनू दोस्त है, साथे जाय है, आबे पढ़े ला जाइ छलै। हाँ। आ हमर बेटा के पूरा किताब तोहर बेटा फाड़ि देलको हन। तऽ धिया पुता में स्कूल में तऽ भइए जाइ है बाता बाती, तऽ ओहिके लेल मतलब कि जे हम आ वएह में हमरो बेटा जे तोहर बेटा के किताब फाड़ि देतौ तब केहन होइता? आब ई कोनो बात आ भेलै? किताब महगा हमरा 900 के खरीदे पड़ल हन, जा बस बदा फाड़ि देलकै हन। 900 के, 900 के 900 मिलता ना बेटा? तो ओकरो मुंह कान हम फाड़ि देबो बुझला कि नहीं ओ मतलब सियान वाला देबक तू की वएह करे हैं? पड़ते मुंह नहीं कान समझा फाड़ि देबे बेटा हमरा के नहीं हाथ में नन मुंह कान बहन फाड़ि कऽ के के। रखने छह का बेसी काबिल मुंह कान फाड़ि किताब के देबे मोल होय कि नहीं हो मोल होय ई केन भाषा तो लाबा पैसा लाबा 1000 पैसा लाबा पैसा लाबा किताब जो फरल गए भाषा एहन क्या बता तू कथी भाषा मुंह कान फाड़ि देबे तो मुंह कान फाड़बे करू किया फरल गए सियान किताब भके हाँ सियान भऽ गेल पास कदम खने बेसी लव लव ए ज्यादा अथी नहीं ये सियान ये ये ज्यादा हते इज्जत कर छ बुझला कि नहीं नहीं तो हमरो ठोर पकड़ के लग रे आबे हां हां बेसी करा अथी कराबे हम छोड़ देबा तोरा देखा ज्यादा हमरा से बहस नहीं कर बहस नहीं तू भाषा चेंज कर आ केकरा साथ कोन बात कयल जाए तो फिर बुझ लिया बुझ सुने लिया में एता कि तोर बेटा के मुंह कान भसकल ह तब पता चलता तोरो देख लियो फसका देबो हम। कथी करै छियै अभी जरने सरियाबै छी दीदी गोर लगै छियनि बैसा खुश रहू ठीक छै हँ ठीक छै बड़ नीक बड नीक आब तऽ टाइमो भेटै छै हमरा बैसा टाइम भेटैया सुनू ने हँ। अहाँ सब जे नहि जे बतियाइ छियै तऽ मोन हमरा केना दिन करऽ लगैया ताहि दुआरे हम चलि एली ना आब टाइम फुर्सत भेटै छै हमरा की भेटैया? भोरे हँ किया से की भेलै भिन भऽ गेलियै ने दीदी भिन्न भऽ गेल ककरासँ सास ससुर से बुढ़ा बुढ़िया सब हाँ। भने भऽ गेलै ई तऽ भरि बड़ दिन नीक में काज 14 बेर केलहुँ, से चाय काम बना कऽ के दिया तऽ गरम पानी कऽ दिया आ दूरा पर बैसल खोखैत रहतै तऽ खोखै छै तऽ हमरा टेंशन पहिने होइ छलै आब भिन्न भऽ गेलियै तऽ खोखै छै चाहे होगै छै मुँह तऽ जे हमरा कोनो टेंशन कुछो करे आ बिछौना पर पड़ल रहत एक साँझ ताकत हम नहि कोनो मतलब अपने बना लेब खा लेब एक सब साँझ चीज, करै बुझलियै? छियै दीदी आ दुनू साँझे दुनू साँझ चौरे से खाइ छियै मनसा तऽ पिनिर पिनिर केने रहै भने कऽ देली बुझलियै जे केली से नीक केली एगो चीज कहू हमहूँ बुढ़वा बुढ़ियाके कऽ देबै बुझलियै हमर दियादनी कहिए देने छै हमहूँ हटा देबै अहाँ तऽ जे केली सबसँ नीक केली बुझलियै बुढ़वा बुढ़िया केतबो करै छलियै दीदी केतबो करै छलियै तऽ नैहरासँ फोन अयतियै तऽ चाहे बेटीके फोन अयतियै तऽ नहि किछु कऽ दै छौ की कहै छै मरै छी रे काल्हि हमर पानिमे जाइ छलै से अच्छा नीक छौ कि ससारके साइड तऽ आब सुनू ने तऽ आब बेटिए आबि कऽ करतै बेटीके करब कहै केना? छलै तऽ धो छलियै, बुझलियै? घरमे ढुकऽ देबै। नहि घुरि कऽ कतबो काहुर काटत तऽ घुरि आबो कऽ करतै तऽ मुरही के मोटरी लऽ के बड़ी के मोटरी लऽ के दूरे पर दूरे पर से विदा कऽ देबै हम सब तऽ देखै छियै एहन सास ससुर रहितै ने तऽ चोली दिपा दिपा के देख देतियै सब चलू ने, चाय बुझलियै? बना दै छी। सुनू ने चाय नहि पियब कनिया बुझलियै घरे से पी कऽ एलियै हन अहीं से भेंट करे ला बड़ रे मोन भीड़ लागल भेली तऽ कम से कम चाय तऽ पीबै हमरा हाथ के जे केली से नीके केली भरल दिल कऽ देले बुढ़ा बुढ़िया के बड़ खुश छी दीदी कोनो नीक बात छै फेर सबसे पहिले कहू ना सिखा बुद्धि कर रहल खुश अपने अपने कहू एते ये। भने आब खाय बढ़िया से अहाँके तऽ मना केने छली कि अगना घर में नहीं आवेला ना यौ बुआ त अंगना घर एली त अहाँके की कऽ देली केहन बात की कहै कऽ छियै? देली से जे पहिले अहाँ कहू अपना ना। घर में करै छियै से से हमर मौगी सिखै है अहाँके की हम अपना आँय? घरे करै छियै केहन बात कहै छी अहाँ अपना सास ससुर के भिन केने छी तऽ इहो भिन करै ला मारि करे है कर तऽ बढ़िया आँय? केलकै ना भिन कऽ देलकै उहो अहें नहि तऽ सब भऽ जेतै गाँवमे। होतै किया नहि? कथी भऽ जेतै आँय? बुढ़ा बुढ़िया के तेल जेतै कनी गोसे पाललकै, पोसलकै, तखनी नहि छलै बुढ़ा बुढ़िया। पाल से करै छै पोसल के पाल के एकर मतलब आ कि बूढ़ बियाह भऽ गेलै तऽ केलियै? बेलाय भऽ गेलै बूढ़ भऽ गेलै तऽ की भऽ गेलै केलियै ना? अहिना अहाँ हमरा अंगना घरमे चप्पल करू, जाउ। मनसा के अहिना तामस रहै छै अना तऽ चढ़ल रहतै फोन मनसा के पकड़ि के तामस। मार देबै। देखियौ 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 मारैया से छोड़ि देबै, मारि देबै, मारि देबै। कतला मारै छियै यौ नहि यौ, हमरा अंगना से जाउ अहाँ। ऐसे की हमरा जेबे सिखा करब, पढ़ा के बढ़ा फुसकी पड़ते रहैया। ऐसे साझी नहि भऽ जाब फेर फेर सिखबै ला एलियै हन इएह कान भरे आबै छी ऐसे साझी नहि भऽ पकड़ि जाब के हम दाँत तोड़ि देब हम आना तोड़ दै छियौ ना इएह सब सिखैत रहै छी आर तऽ कोनो काम सुझाइ हम नहि कोनो दै बच्चा नहि छी दूध पिलाइ लऽ के नहि घूमै छी गाँवमे बाप रे बुझली गे हे हर एते मारि खाइ छ तऽ यही ही ही हम बड खुश छियै कोन एहन तगवा मिल गेलो जे एते खुश छ भीड़ के भऽ गेलियै बाप रे कैन करै छियै दुनू कोइ तू खाइ अपना लिए भिन्न भऽ गेलही लेकिन हम नहि कहियो भिन्न भऽ सकै छी तोरा बना के खाय के हो तऽ अलगे खो लेकिन हम माय बाप के लऽ के खेबै आ माय बाप में खेबै नहि जो तू खो एहन नहि करऽ के छी खो तू अकेले नाच अकेले कूद पैर हाथ धो के आउ ठीक छै खाना निकालै छी ए भिन के भात जाइ छियौ हम खाय लए जब तक हम जिंदा छियै ने माय बाप कहियो हमर भिन नहि खा सके जहिया हम मरि जेबै तहिया हमर माय बाप अपन कटोरा लऽ के जेतै भीख मांगे लए घंटी काका हाँ बुआ मुँह किया लटकल हा हो आन दिन देखैत छल बड़ा हँसत खेलत जाइत रहै छल की भेल कोनो समस्या समस्या रे बौआ की कहबो ककरा कहबै अपन मोनके बात अपन घरके बात केकरा कहबै आँय? हमर पुतोहु जे छै ने करै तऽ छलऽ बहुत दिनसँ हम बुझै छलियै आ लेकिन कहियो खुलि कऽ नहि बजै छल मरलका हन की मारलक हँ की अलग कऽ देलक हँ अलगे खाना बनबैए अपना लेल हँ अपना घरवलाके लेल अलग मतलब भिन्न भऽ गेलक की हम नहि भिन्न भेलियै आँय अरे हम कथी लए भिन्न हैब एकैटा बेटा हमरा भिन्न भऽ कऽ हमरा की हेतै जे छै से ओकरे छै ने लेकिन हमर पुतोहु नीक लोक नहि छै हमरा अलग कऽ देलक दुनू प्राणीके ओना तऽ सुनैत रहै छलै कि ड्रामा होइत रहै छलै तोरा अङ्गना घरमे लेकिन भिन्न बखरा वाला बात आइ सुनै छियै। आब डेली मारि पीट करै छै दुनू छोड़ा जे छै से बड तऽ मारि आब मारै ओ छै अलगे ओकरा। खाना बनबे हा तू अलगे हँ, ओ। अलगे की बनायब खेला पिला ने की की खाय पियब अरे वाह। की- चल ना हमरे ओतऽ खा लिहा तऽ नहि आँय? पता चलि जेतै छौड़ाके तऽ बड़ा मोनमे तकलीफ हेतै की मोनमे तकलीफ हेतै हमरा तकलीफ भऽ गेल है ई सब बात नहि ककरो कहियै बुझली ना कहाँ ककरो नहि कहियै कहे वाला बात है, खसारत भऽ बेइज्जती जेतै होतै। ऐं, आर ओ बेटे छै आ ओ पुतौहे छै ऐं, ई आंगुर काटब तऽ अपने आ ई आंगुर काटब तऽ अपने हाँ, ऐं, हाँ। करबै की आइ काल्हिके जमाना एहन भऽ जेतै जे बेटाके आ बेटा नहि किछु कहैए बेटा नहि किछु ओ कहैए मंगला कुछ नहि करे है ओ तऽ मारिते रहै छै मौगीके देखा कहै छै कि बाप घरवाली हमर खराब है ना हमर माय बाप हमरा जीते जी अलग नहि हेतै लेकिन हम अठा बजर करबाउ घरमे आँय? तऽ एक दिन जाके समझे की तोरा कनिया के मतलब पुतोह के कनि नीक जकाँ समझा देथी बाबू रे ओना समझता हमर बात कि नहि डर होइत रहे नहि नहि 10 आदमी कहै छै ने तऽ लोक समझि जाइ छै कनि जाकऽ समझैयै तऽ ठीक है देखै हमर छियै। नाम हमर नाम नहि कहियै नहि नहि कहब नहि तऽ आओर झगड़ा भऽ हमर जेतै नाम नहि कहियै ठीक है जा की भेल किया कन जाइ छी किया कोन एहन पाप टूटि गेलै बौआ की भेल छै जेहन हमर पहाड़ टूटले भगवान सातगर दुश्मन के नहीं एहन दिए हमरा साथे बहुत जुलुम भऽ रहल छै बौआ की हमर बेटा पुतोह देखियौ ने दोसर बेटी छै ने बेटा छै एगो बेटा पुतोह हमरा हँ आ से हमर पुतोह कहै छै तोरा दुनू प्राणी ले हम खाना नहि बनेबो आ ने दुनूके प्राणीके साथ रहबो हम दुनू प्राणी अलगे रहबो आ बुढ़वा बुढ़ी अपन जतऽ मन ततऽ जो चाहे खो चाहे मोर चाहे जतऽ चलि जो। बेटा आब तऽ अहाँके कहियौ एते बौआ। शरीफ है जे ओहन बेटा तऽ हमरो सबके मतलब भए तऽ बुझू सोनामे सुगंध है कते सुंदर अहाँके बेटा है हमर बेटा शरीफे भऽ कऽ की करतै हमर पुतोह कोनो सरफर नहि चलऽ दै छै पुतोहिए तऽ दुख दऽ रहल अहाँके ने आब अहीं सब कहियौ समाज बाबू कोना हम जी सकै छियै केना रहि सकै छी ओकरा प्रेम से समझाओ बुझाओ ने देखियौ एना करबै तऽ गाँव घरमे एक दूसरे के देखते तऽ दोसरो के पुतोह तेसरो के पुतोह करते ओना प्रेमसँ समझलासँ नहि होइ छै एतऽ तक हमर पुतोह ठुनका कतऽसँ साउस मारतै ठुनका तऽ हमर पुतोहे हाथ चला दै छै हमरा पर ओ मतलब ठुनको चला दे है एते बदमाश है ऊ लेकिन एगो बात बौआ कहै छै घर के घटी पर घर हँसी हाथ जोड़ कऽ कहै छै नहि कतहु बजबै नहि तऽ लोक सुनतै तऽ की कहतै जे फल्लाँ के बेटा पुतोह एना करि रहल छै नहि आ बजबै एगो बेटा पुतोह जकरा रहतै ओकरा एते दिक्कत होतै तकलीफ होतै भिन्न कऽ देतै नहि बजबै कतहु अच्छा ठीक छै जाओ छै बौआके खोजै लए कतऽ छै नहि छै सुनू यौ की भेल काकी बड़ी भागल जाइ छी नहि काम है तें दुआरे कनि जल्दी जा रहल छलै बोलू ने की हेतै से कहू पहिले गेल छलियै मंगला घरे बुझलियै ओकरा कनिया से कनि हमरा हेम छेम रहै छै बुझलियै तऽ ओ बेचारी हमरा लगमे चलि जाइ छै हमहूँ ओकरा लगमे आबि जाइ छियै से कहू पहिले तऽ गेलियै हन गेलियै हन तऽ सास ससुरके कहलकै हन जे भिन कऽ देलियै हन तऽ भिन कऽ देलकै हन तऽ बढ़िआँ बात ने केलकै हन बूढ़ो बुढ़िया तऽ तेहने छै कते सास ओ ससुर मतलब तैयो अहाँके रहै बढ़िआँ छै। बात लगा ने बढ़िआँ घंटी बुढ़वा बात। मिलल रहे हमरा बताओ हँ अपना बेटा के कते पढ़ेलके लिखेलके ओ कनिया कऽ देलके तब से तांडव जे केने है आ बुढ़वा खेने पीने नहीं है भूखले आइ भरि दिन है एगो चीज सुनू भूखले बुढ़वा छै लेकिन कते सास ससुर के रहै छै जे अपना हाथ से बना कऽ जे खाइ छी तऽ बड़ नीक लागै छै आ पुतोहु जे देतै नीको कऽ कऽ तऽ कहतै पुतोहु लोग खराबे बेटा के छै। बियाह किया करे कि बुझलियै? आराम से खाय पिय बनबे नहीं पड़त आ आ जकरा पुतोहु के केलहा नीके नहि लगतै अकेले मे नीक लगतै तऽ ओ अपने बना कऽ बुढ़वा ने खेतै, से कहै कहू छलै ने कि पहिले। हम भीड़ नहि आँय? करे लए जाइ छी हमर कनिये जे है पुतोहु कहे भीन हो जाओ एना हो जाओ पुतोहु कहै छै बताउ तऽ भिन्न भऽ जाइ लए पुतोहु कहतै ने ओकर अहाँके चाले अच्छा ओहन। लगे है, ओ भिन्न भऽ गेलै तऽ नहि? अच्छा केना लगतै हमहूँ बुढ़वा बुढ़िया के भिन्न कऽ देबै कऽ नहि ओहो देबै आ, ताहि ताहि लए- दुआरे से बहसे केना बेकार है बुझलियै हँ, कि तऽ नहि हमरा से बहस नहि कयल हँ। करू बुझलियै जे अपना सास घर में ससुर कुछ के करै छै तऽ अपना दोसरा हाथे घर में नीक किया लगतै। सिखाबै पढ़ाबै छी एहन बात दोसरा घर में कथी सिखाबै पढ़ाबै छी तऽ ई जे कहै छै हमरा बढ़िया लगल भिन्न हो जेतै हमहूँ भिन्न भऽ जायब मंगला के पक्ष नहि लिए तऽ आँय? मंगला के पक्ष लिए भिन्न आ मंगला के हाथ एना नहि करे लए चाहे ओकर घरे वाली तांडव करे है टांग में तेल लगा लगा के तेल घरे लगा वाली लगा करै के। छै नीक करै ओकरा छै कहलियै जेहन से कहलियै करै ककरो आर नहि कहबै मंगल बुआ हाँ काका और सब बढ़िया छ हाँ बढ़िया तू बढ़िया छ हम तऽ ठीक छियै लेकिन माँ काल्हि मिलल रह हमरा तोहर बुझल की कुछ कहैत बड़ा रह विरोग से कनै छल हमरा तऽ बड बोलो दिल हहरि गेल बताबऽ कहलकै बेटा तऽ हमर बड़ सुन्दर है लेकिन हम पुतोहु बोलो हमरा जे है से बोलो ठुनकाबैए आब ई बताबऽ ई सब ठीक होइ है समझाबै नहि छै कनियाके ओ तऽ पढ़ल लिखल कनिया है अरे हम तऽ मारैत मारैत थेथर भऽ गेलियै ओ मौगी कहै कि हर हमेशा हम भिन खायब भिन खायब आब बताह कनि गो से पालके पोसलके माय बाप आइ बियाह शादी कऽ देलकै आ धिया पुता हो जेतै तऽ माय बापके हम छोड़ि देबै केकरा से आँय? भिन्न होतै माय बाप से भिन्न माय होतै बाप से कहीं भिन्न भेलै माय बाप हँ? से कहीं भिन्न भेलै आँय? हँ दियाद माता रहितै पिता के चरणों में चारो धाम होय लोक माय बाप के जते सेवा करे तते लोक के मेवा मिलै है हम कहलिए लोग पागल है जे तीर्थ यात्रा पर दूर जाए, देवी देवता तऽ लोग के घरे में रहै है। हम कहली चाची के देखियो कि अहाँ नहीं बेटा तो सबके नसीब होय। उहे ने कहै हैं? छी, बताउ। हमरा तरफ से कोनो दिक्कत नहीं है। मौगी जे है जे मौगिए काल है। तऽ केना आब देखै छियै, देखै छियै नहि होतै तऽ मौगिए के मारि पीट के भगा देबै, हम माय बाप के धऽ के रहब। मार पीटला से नहीं होते, प्रेम से समझावन ढंग से जे भाई बिन केकरा से हो, आब काका दर की दिया करबै? है माय बाप है हम दुनियो एगो तेहन है, अगर बहू के हैं? मारबै, बहू के बात नहीं मानबै तऽ कहतै कि माय से फसल है, से मौगी सब कहि दे आइ काल्हि के। आ माय के बात मानबै तऽ बहू कहतै ओकरा से फसल है। पता नहीं अभी के जमाना केहन है दुनिया जे, लेकिन एहन कोनो बात नहीं, हम ठीक छियै, नहीं तऽ सब ठीक है। कोनो मौगी के विकल्प नचे से निकाल, थोड़ी कोनो होतै। विकल्प निकाल बुझल के एक तोरा सिवा है कोई बुढ़ा बुढ़िया के? उहे ने दूगो चारि गो बेटा रहतै, एगो बात तब हम ने नहि जेतौ। देखतियै तऽ दोसर दोसर देखतियै। देखतै, कतऽ जेतै ओ? आ एगो बेटा पुतहु है, केकरा सहारे जेतै? आ ओहो की माय बाप कलप तऽ पड़तौ, बुझि गेलह? काल्हि नहि बाल नहि, बच्चा से होतौ, हम किछु कहियो हेतौ। हमरा जीते जी नहि होय देबै। हाँ। भिन्न तऽ हम कहियो नहि होय देबै, जब तक हम जिंदा रहबै तब तक संगे रखबै। ठीक है, जा। जकरा कहै छै खराबे कहै एगो। ए लाली भौजी छी, की हाल चाल? ठीक छी। आहा, किया नहि ठीक रहब, अहाँके तऽ नाम खूब चलै है। आँय, चलै छी ने? हाँ हाँ। हम रहबे ओनाहिते करै छी, एक झाड़ा हर सबसे बाहर। हाँ हाँ, लेकिन एना रहबाको नहि चाही, बुझलियै कि नहि? आइए अहाँ जे बुढ़वा बुढ़ियाके भिन केने छी आ बुढ़वा जे कने खिजा जहाँ तहाँ, अहाँके नीक लगै है? देखियौ, आब ओकरा मोन छी कानऽ के, बुढ़िया के आँख ठेहुनामे तऽ दम छिते छै, पूरी छान छान खियतियै। हाँ? बता। अब अपना मन से कनी छै तऽ की हम लोर पोछऽ जइयै? अहाँके माया लगे तऽ पोछ देखियौ, दियौ कना। एके गो तऽ बेटा है बुढ़वा के आ एगो पुतोहु भेलियै, आ कते सास ससुर अपने मिल के रहतियै, एक में बनेबै खेबै तऽ कते नीक रहत। आ कहाँ दिन सुनै में आयल हन अहाँ अकेले बना लै छियै, दुनू प्राणी खाइ छियै आ दुनू के नहि दै छियै। हम जन भीन भऽ गेलियै हाँ। तऽ ओकर हिस्सा हम सीधे नहि लगबै छी बुढ़वा बुढ़िया के, तऽ खाना हम किया दियै? अहाँ किया भीन? बुढ़वा भीन करैत रहे अहाँके, अहाँके घर वाला के की अलग रह? कोन अहाँ करे वाली के कोन छलियै? जनम लऽ लेलक कि हमरा भीन कऽ दे, तऽ हाँ। हम ककरो भीन करबै आ कऽ देखियौ, देलियै। ई नीक नहि करै छियै, गाँव समाज में खराब कऽ रहल छै, बुझलियै कि नहि? आइ के जन्म आइ अहाँ के लिए सुनू, काल्हि हमरो आइ बौह भल कहतै। जन्म के ठाढ़ भेलियै, हमरा बुद्धि नहि सिखाउ। बुद्धि नहि सिखाउ तऽ एना नहि, एना एनाहितो नहि करबाक चाही, बुझलियै जाउ कि जाउ नहि? जाउ। कथी जाउ? कहै छै, इएह पंचायती समझाबै करै लए एली छियै। हन, हमरा एना जे कथी करबै सुनू समझाए? है, हमरा कथी एना समझाबे? एना करबै हमरो बहू करतै, ककरो अहाँके दोसरो के बहू बहू करतै, बुझलियै? अहाँके चानी पर हटि देत ओ हम ए रिक्स लेने हगे छी। जाए अहाँ अहाँके जे बहू कहते अहाँके मोट उठल पर लू नहि है मुत देत, कि हम अथी रिक्स करतै, लेने बुझलियै छी। कि नहि? भागाना तऽ समझाबै एली समझ जाउ, नहि तऽ फेर बुझि लेब, बुझलियै कि हमरा नहि? सुख शांति तब ककरो की? नहीं देखल जाइ छै। बुझ जाउ, जा, बुझ जा, जाउ। बड़ी धरबौ समझा गट्टा लेने तोड़ के चलऽ। पिछुआरा में घुसेर देबौ, करिया कामोस डंडा सरदुआ बोहक पोता रे, नहि कहै छै। ससुर के लोग देखो खाय लगतो। सुनो सुनत की भेलन केला तऽ मुँह लटकल छन काका? की करब अब, इएह बुढ़ारीमे ई सब लिखल छल हँ से भोगि रहल छी। कथी भऽ गेलन हिनका जे लिखल छलन? आँय, की भेलन? बजथुन ने। की कहिए, अपन घरके किछु दोसर लग बजबै तऽ सेहो खिधान से हेतै ने। बेटा पुतोहु जे छै से बेटा तऽ बड़ नीक अछि, पुतोहु घरसँ जे छै से भिन्न कऽ देने अछि। तऽ भिन्न नहि कऽ देतन, नीक कऽ देलकन। जब एहि उमरमे नहि अपनेसँ होइ छनि कऽ कऽ खायल दुनू प्राणीके तऽ जहर खा कऽ मरि जाउथ। हे, तऽ खराब केलकन। केहन से खराब गप तऽ बजै भेलै। छह, आँय? केहन गप बाजै छी, बड नीक बात कहै छियन। नहि नहि, जब इएह मरि जाउ नहि तऽ नहि, नीक। इएह संस्कार माय बाप देने छह? संस्कार के आँय? माय बाप देने छै? हमहूँ बुढ़वा बुढ़िया के नहि देबै। आइ जाइ छियै ने घरे आ कहबै जे भिन होत, नहि देबै कऽ कऽ खाय लए। किया देबै कऽ कऽ खाय लए से कहत पहिले। नहि, नहि, बुढ़वा बुढ़िया के और- रिक्स हे। लेने है लोक बेटा पुतोह। अर्जल आँय? अर्जल बुढ़वा बुढ़िया के हैं? अच्छा। आइ जे बुढ़वा बुढ़िया जे छै से सड़ि गेलै, घिना गेलै, नहि घिना नहि गेलै, सड़ नहि आँय? गेलै, आँय? महकै नहि छै, गमकै महकै छै, सेल छै, लगा देतै आँय? ओकरा ओहि जीवन से हाँ, मर जाए, हमरे एक चुरुक हमरे पानि दऽ कमाई पर आँय? दुनू दुनू हमरे से बहु जे कमाई छै पर। हाँ, मलाई मारै छ। सासु गड़ा घंटी, पुतहुआ गड़ा जाइ छै। जेहने माय बाप के सेवा करबै तेहने नेवा पेबै, तऽ जेहने केने हेबै माय बाप के ताहि आइ पबै छियै। हाँ ताहि से दिन देखे सोचियौ, भगवान, आ बुझलियै? हमरा उमर में तू आँय? जेबा ना हमरा तऽ हमरे उमर में हम जेबा की ना। गुह गिनलहुँ हँ, अच्छा। ताहिसँ बेसी नेगरुआ पिल्लू हमरा फड़ता। किया फड़त? हमरा एहन है सराप नहि नेगरुआ करब, पिल्लू से कहै फड़ता। छियै ने तऽ मुँह के हाँ फाड़ देबै सब बुढ़बा, निकालता आँय? हम तखन एहन काम बुझेता। करबै तऽ हमरो हेतै, हमरा नहि बाप होतै, रे, चुआ ए चलल तोरा लगतै, सन सन बुझलियै पुतोहु ने? भऽ जेतै हम ने, सब एहन नहि सात करै घर छियै। दुश्मनो के बेटीके- तोरा सन पुतोहु नहि बेटीके दै। नमरी उठा उठा कऽ देबै आ पुतोहु के कहबै जे हे एकटा सिन्दूरो बिन्दी ने देबो लऽ तऽ बेटिया करतौ कि नहि, पुतोहु कैला करतौ से कह पहिले। हम्म। समझे वाली नहीं है, बाप रे। चढ़ हो हो हे महाराज, नहीं तऽ एहने होइ है। अहाँ तू अपना बहू के तऽ माथा पर चढ़ा के रखने छह। की बताब। बताब, कुछ कहलको हन? कहलका कि गाड़ी बात तेहन तेहन देलका हन। क्या हम की कहिया तोरा हो, तोहर बाप मिलल छलै भिनसर, बुझला? कहले काका कहाँ जाइ छह, तऽ बड़ा कने मुँह सन के छल, कहे ना ना बात हमरा भिन कऽ देलक हन, हमरा खाय ला नहि देलक हन। हमरा खराब लगल वएह बात तोरा बहू के गेलै हन कहै लए हमरा गाड़ी बात देलक हन तेहन तेहन कि मत पूछ नहीं तो बढ़ा चढ़ा के रखे है आँय? अरे की कहै छै ओकरा से तऽ हम परेशान छी दिमाग हमर बुझी खराब भऽ गेल हन देखा परेशान की रह हो पूरा गांव खराब भऽ रहल है काल्हि होके हमरो बहू कहत कि एना करबे हमरो माय बाप के कहीं खाए उला नहीं दे आ भिन कऽ देते तऽ केहन रहतै ई बात तऽ तू ठीके कहै छी मान के चली कि एगो महिला एना करतै तऽ सब आ सबटा देन है चुगली के ई चुगली हाँ, अबै है चुगली हमरा मिलल रहे बुझल है चुगली के देने तऽ उ चुगली कहै, अबै है, ठीक हमरा तऽ बहुके भेलै सिखा दे, भिन होतै बुझियौ। तऽ अच्छा होतै बुझियौ, बताबऽ, कैसे खेतै? पक्का वएह सिखबे है बुझला कि नहीं आ ई गलत बात है एना नहीं करबाक चाही अच्छा, आ घर वाली के समझे कि हमरा गाड़ी बदल के हम तऽ बर्दाश्त कऽ के भागि तू गेलियै टेंशन नहि ले हम एहन ओहन बेटा नहि छियै ठीक है ने हाँ। हम श्रवण कुमार बेटा छियै ओकरा देखिए की करै छै मौगी छै घर पर जाके बुझला टोला पर बुझियौ ने हाल खबर की भेलै हन नहि भेलै हन से सुना सुनत कथी भऽ गेलन बाप रो बाप करे जाइ छथिन अरे बाप रे कते नीक आदमी छथिन ओ सब बूढ़ा जैसे की भऽ गेलै घंटी कतौ काका। ठनका ठनकि गेलै हन हे, एहिमे ठनका ठन कोनो बात भेलै कतौ बाप अरे रो नीक बाप। आदमी छथिन से कहली बाप रे हुनका दिक्कत दऽ रहल छै अहाँके के नीक आदमी छै घंटी काका आओर के बुढ़बा दुनू बड़ नीक आदमी छै बड़ नीक बाप नहि रे छै? बाप एतेक बड़ाइ ढकिया सुखे आ ओकर बड़ाइ पुतहु जे छै तरह के बात कऽ रहल हन हुनका जे है से दिक्कत दऽ रहल हन तऽ नीक खाय पियै- करै छै कि ने से पहिले कहत ने खाय पियै लए दिक्कत नहि देतै बुढ़वा पाइ रुपैआ होइ छलै तऽ बेटीके दै छलै जाबे जवानी छलै ताबे आँय आ पुतहु केओ ने सिन्दूर बिन्दी टिकली सब चीज कीन कीन कऽ आ अखन जे उ बुढ़ापा चौथापन एलै हन तऽ तखन देतै लऽ कऽ की कहै छै पुतहु कऽ धऽ कऽ कि उएह बेटिए देतै कऽ धऽ ओ कऽ मतलब आँय? अहाँ कथी रे कि चोर के संग अहाँके चोरे तऽ- होइ छै चोर के संग कथी फेर एहन आँय? बात बात अहाँ से जे कहै छियनि चोर के ए, संग चोर कथी ककरा घर में कम- चोरी केली घर में डकैती केलियै ना हम डकैती केलियै चोर हन के तऽ एहन संग भाषा चोर काहे अहाँ बजलियै? भाषा किया बेटी ने के बजलियै बड घर में- नीक भाषा बेटी के किया ने बाजलियै देतै? हन आँय? हमरो बुढ़वा बुढ़िया के वएह हाल होतै हम बुढ़वा वएह बुढ़- हाल करबै के? करबै नहि है, कथी एहन काज नहि ने करऽ। एहन काज नहि भगवान किया से ने डरऽ, करबै? भगवान आँय? से डरऽ। बुढ़वा भगवान से काल्हि कथी तोरो भगवान होतऽ- से तऽ दुनिया में ए, सब सुनऽ। डराइ छै के ई नहि डराइ छथिन भगवान से काल्हि पहिले तोरो कहत बेटा ने। पुतोह के शादी विवाह हेतऽ बुझि आ एगो गेलहक चीज कहत घंटी हैं? बुढ़वा जे माय बाप काल्हि के तोरो दशा भीन केने कऽ रहत, देतऽ, तखन तहन के केहन मन लत्ती होतऽ, बुढ़ारी में देखबै, ठेल देतऽ तब? के ठेल देत हैं? कोइ नहि बेटा ठेलत। पुतोह, हैं, बेटा तखन पुतोह। पता चलतऽ। बेटा पुतोह लगमे जेहन कर्म करबै सिक्का ने बिल बड़ा तेहन सिखे फल नहि पेबै बुढ़े। भरि गांव के लोक रास्ता नहि चल दै छै जे अलग खा रहल छियै बथानी पर छियै एगो बेटा पुतहु ये एना करै तू छै तऽ घरमे कम रहब तऽ कतौ एक रत्ती कनिया, लोक रास्ता खाना पेरा नहि बनेलियै? चलऽ दैया भरि गाँव जेहन अहाँ करतू केलियै जे भरि गाँव के लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया जे एगो बेटा पुतहु अहाँ अलग बना कऽ खा रहल छियै कोनो जन्म के हमसब पाप केने छलियै किछु बिगाड़ने छलियै वएह तोहर भोगै छथि ने आँय? वएह ने भोगै छथि तऽ तहू ने एक दिन भोगबा हम कोइ जन्म के आँय? पाप केले छी कि नहि ककरो नहि बाप के आइ नहि जन्म में छियै? जे पाप कनिया। कऽ रहल छ तऽ तहू ने अहाँके भोगबा कहियो हँ हम जे छै से पुतहु सँ नहि मानलहुँ हम कहियै कि बेटीके समान माय बेटी जगती रहम ई अहाँके के माथाके अहाँ बुद्धि देलक किया माथा भ्रष्ट भऽ गेल अहाँके आँय ई सरबुद्धि भऽ गेल जे घरके विनाश अहाँ करि रहल छियै आयल छला तऽ एहन तऽ नहि छला हँ आँय तोहर चर्चा गाम गाममे हम करै छलहुँ हँ जे पूछै छलै कहै छलियै भगवान एहन पुतहु सबके एना दे। कहथु ना कि बुढ़िया के आब लकवा धऽ लेलकै आब दू प्राणी के खिचड़ी नहि बरकाल पार लगै छै तऽ आब ठूसला तऽ हमरे दुआरी आतन लेकिन यहाँ भीख नहीं मिलऽ वाला छी नहीं, नहीं, सबटा अर्जल तऽ हमरे दुनू प्राणी के छल गारि ना दिया फज्जत दिया जे दिया लेकिन जे बनेलहुँ हन से खाय लए दिया दुनू के प्राणी के। कहै छै ढिपले धऽ देबै बुढ़िया कहै छै जे कथी बैठू? मुँह पाकि जतौ ई की बात खाय ला लगलियै दै कनिया? छी इनके देने। आँय लहे लहे के ई राज लगेलियै ए, आँय, बड़का आधा पेट हवेली खा कऽ ठाढ़ कऽ देले है बड़का हवेली आइ आधा पेट लहे खा कऽ ई लहे संपत्ति के। हम बचा कऽ रखलियै आ से आइ हमरा घर सब घर कर रहल छै एक टुकड़ी खाइयो पर बुढ़वा बुढ़िया के आफत केने छी बुढ़ारी में जे दुनू खाय खाय के ले छै जहर माहुर खा के मरि जो ना है, जहर माहुर कथी खा ला के मरि जहर हे अखन कथी भेल आ जब जहर खा लिअ ठीक छै आँय, सुनू। ठीक छै कनिया। कनिकबो लाज शरम नहि होइ छै अगर तोरा अहाँके इएह अहाँके नीक लगैया जे दुनू प्राणी हमरा भारी भऽ गेलै हन जहर खा कऽ मरि मरि जाउ जो। तऽ ठीक छै हम दुनिया जाइ छी आब धैस कऽ अखन तक अंगने तक फैल से छी तकरा बाद दूरो पर फैल से रहब हम अपने से किया मरब दऽ दैता जहर मरि जैतौ हम किया जहर दऽ दियै दऽ दैता जहर बौआ आइ बहुत कठिन से हम तोरा पोसलियो पाललियै कथी कहै छै आ कहलियै जे एगो बेटा यऽ हमरा चलू, चलू आइ एहिठाम बुढ़ापा के दुनू प्राणी के सहारा हेतै आ से तोहर कनिया कहि रहल छौ जे जो कतौ जहर माहुर खा कऽ मरि जो हम अबै छी। बाबू आइ अपन बथान कपड़ा लत्ता। तू जाइ छह आँय की करबै आँय की करब जे निकलै छी घरके बदनामी होइया हमर बदनामी होइया लोक पूछैया के करबे सब थू मौगी थू ने कर रहल छै मौगी ने ना करबे है सबसे बड़का लोक के चाली देखै है छियै ना लाइ छलै में चल जाइ छै ई बुढ़बा बुढ़िया लागि की करै छै रे छोड़ ना। देख देख हे देख बौआ देखी तू हमरा माय के कहै छी जहर मोहर खा के मरि हम जा किया कहबै अपने कहैया जहर मोहर कहै छी खा के मरि जा आइए देख ले मन सा कह दै छियौ बाप दादी दुआरे हमरा पर हाथ उठेले तऽ महंगा पड़ि जाओ बाप महतारी दुआरे की तू अरे बाप रे बाप रे जमा जमा जा रे बाप रे बाप अरे बाप रे बाप रे बाप रे बाप जमा जा रे बाप रे आर भिन के बाबू खेबी भिन के दाना ए चुप जा किछु भऽ जेतै हाथ पैर टूटि जेतै एहने एहने चस्कल मौगी घर के बर्बाद कऽ दै है एहने एहने औरत बौआ कल्ला झगड़ा करै छै आँय? हम ही दुनू प्राणी भीड़ भारी भऽ छी गेलियै तऽ भऽ गेलियै ई मंथरा दादी मंथरा दादी भिन अब निकल घर से छोड़ छोड़ तू छोड़ रे बौआ हम ही सब अलग बात हम नहीं सुन- सुन सुन हमरा हम सुन बहू के बिना रह सकै छियै लेकिन माय बाप के बिना हम नहीं रह सकै छियै बुढ़वा बुढ़िया हाँ रहबे चल निकल निकल मंथरा दादी तोरा घर में रह के छोड़ दे निकल देखी देखी घर के बर्बाद केला निकल निकल बेग निकलबे कर बेग ला निकल घर से। निकल बौआ हम ही निकल दुनू घर से। प्राणी घर से चलि जाइ छै जहाँ मन होतै ता दिन हम ही सब अलग भऽ जाइ चुपचाप रह छी तू सब कतौ नहीं जाय के रा बुढ़वा बुढ़िया के ला के रा एक हाँ। बार पिंडा पाड़ देता हाँ। मारी है बुढ़िया के तो बाबा जो, पिंडा निकल। पाड़ देता खिचड़ी चोखा के भोज कर दिया निकल चूड़ा दही के फेर देखी डंटा देख रही निकल निकल घर रा तू हम जाइ छी जो आ फेर दोबारा लौट के नहीं है नहीं तो नहीं टांग रोक ले हाथ तोड़ रे देबो हम। बौआ लोग की कहतो है कि बुढ़वा लोग की बुढ़िया के कारण जे घर वाली के निकालि देलकै की कहते कुछो नहीं कहते तू सब शांत की रह। कहतै जे आब तऽ आओर ने रास्ता चलऽ देतै जे केहन ई बुढ़िया छै जे पुतोह के घर से निकालि त देलकै की अपने करिए तोरा हम छोड़ दियो भीख मांगे ले बेटा लोग कथी ला जन्मावे पेड़ कथी ला लगाबै है हैं कि आगे हम छाँ में रहब आ कि तोरा सबके छोड़ दिया हम मौगी के चक्कर में एहन दिन देखबै से हमरा नहि भरोसा छल रे बाप नहि भरोसा छल काना खीजा ने चुपचाप रह बुझल ना हम छियै ना तोर बेटा साथ में है चल चल सब आदमी बैठ के खाना खाइ छी चल भऽ गेलै तऽ कथी माय बाप छौ ना चल।